सोझाँमे ठाढ़ स्त्री-छायाकेँ देखि क घृणा होइत अछि। घृणा होइत अछि, क्रोध होइत अछि, सिनेह होइत अछि, दया होइत अछि, करुणा, वेदना, ग्लानि, परिताप, चिन्ता सभ किछु होइत अछि। अनिमेष दृष्टिसँ हमरा दिस, हमर चश्माक लाइब्रेरी फ्रेम दिस, रेशमी चद्दरि दिस, फिनले कम्पनीक धोआ धोती दिस आ हमर आँखिमे भरल आश्चर्य दिस तकैत स्त्री-छाया तँ सत्ते छाया मात्र छथि। स्त्री नहि छथि। 30-32क वयस, मुदा एहि वयसक प्रमाण देबा योग्य कोनो अंग नहि, कोनो भंगिमा नहि, किछु नहि। जेना बिन डँगल, बिन माटि चढ़ौल भगवती मूर्तिक खढ़क साँचा, रोगक मारल, सुखायल देह, कोटरगत, धँसल-धँसल आँखि, ज्योतिहीन, मन्द मलिन दृष्टि, धएल परम मैल नूआ, अतैयो हजारटा चेफड़ी लागल, अतैयो हजार ठाम फाटल नूआसँ जीवनक दरिद्रता, देहक दरिद्रता, अस्तित्वक दरिद्रता प्रदर्शित होइत। अहिल्या बजैत छथि, "भौजी, अहाँक भाय तँ आबि गेलाह, आब गप्प करू ने। 4 दिनसँ कनैत छलहुँ जे भैयाकेँ बजा दिअ, आब तँ भैया अयलाह।